ओहि पानिमे के मैल अरे छोड़ाबू बाप रे बाप, दियो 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 जल्दी दियो। अरे बा, अरे बा, गौ बाबू गौ बाबू। हमर नहा लिअ ने, अपने मैल छोड़ाबू। लिअ न, नहाउ न, हम अहाँके मोल छोड़बै छी। अरे बा, अहाँके नहबै लए तऽ देखै छी हम बरिस दिनसँ आशा लगबै छै, तऽ कहियासँ सपना देखै छलियै जे अहाँके हम नहा दी। कते नीक लगै छै ई। अहाँके दैया तऽ चलि गेलै। ये मैल छोड़ाबू ने नीक जकाँ। नहु ने तऽ अहाँके नीक जकाँ छोड़ा रहल छी गप। गै, जल्दी निकल ना गे। दीदी के अबै छी, रुक ना। आउ ने, रहब नहाइ छै। जे सर्दी लागि जैतौ गे बाबू, हमरा बर्बाद दीदी कर। के अबै छी। हँ, ओने रहू अहाँ। बाबू के सुता के आयल छियै गे। के बाबू नहीं आते एता। मजा लगै छै ने नहाय। बाबू उठि जैतै तऽ के खाय ला देतै बाबू के? चल भाई। हाँ। ये हमरा बड मोन लागल छै। हमरो बड मन लगैया। भाई, चिकन से हम नहा लिअ, अहाँ ठड़ा रहू, हम चिकन का पानि दै छी अहाँ देह पर जे साफ भऽ जाब अहाँ। हे बौआ, जल्दी हमरा बहिन के निकालू ने, सर्दी लागि जायत यौ। चिकन से धोइ लिअ सगरे। ये। हाँ ये। आगू से नहाओ ना। आगू से नहाबै छी, देखियौ ने। आह, नीक लगैया, नीक लगैया ने? हाँ, मोल छूटल पूरा। आह, आ आह, ये कते नीक लगै आह, छै। कते नीक लगै छै, मन होइ छै अहाँके लऽ कऽ हरदम नहाते रहू। चलू चल भाइ, आब कि आओर नहेबै? ना, कहि देर और नहाबै। आओर नहेबै? नहाउ ने, भने अहाँके दैया छै बनौने कातमे, हम नहाबै छी अहाँके। बैठ। आगू से, आगू से पानी झोंकियो ना। आगू से? आगू से की करबै, पानि नहि छै। इमर से। आहा, गंदा पानि छै, सद गेल। ए हे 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 हे, मजा आबैया। बड। चिकन सँ अहाँके तऽ देखैमे बड़ नीक लगै छी नहाइत खाला, देखैमे तते सुन्दर लगैया। यौ, जल्दी आउ ने बौआ यौ। दीदी के आबै छी, रुक ना। नहाइमे तऽ अहाँ देखैमे तऽ नीक लगै छी, हसीना लगै छी, जेकर जोड़ा नहि बुझाइए। मन यऽ भरि राति नहाइते रहू, मन होइए पागल। अहाँके नीचासँ लऽ कऽ हे, अहाँके मन होइए हमरा एतऽसँ लऽ कऽ आ गत्तर गत्तरके पूरा देहके मोइल अहाँके हम अपनासँ छोड़ा दी, बुझलियै कि? हँ, मन तऽ होइए रगड़ि रगड़ि के अहाँके सदगरि सुन्दरसँ मोइल छोड़ा दी। आ गौ बा, कते दिनसँ आशा तकै छलहुँ हम जे एहिमे नहा दी अहाँके। आइए। हाँ। अहाँ नहि नहाइ छियै? ए, की कहबै, दिअ ने, अहाँ संगे हम सुति रहबै, एहिमे कोन बात छै? हँ। नहाउ ने। नहाइ तऽ छी। नहाउ ने। नहाउ ने तऽ, हमरा नहि होबी तब ने। अच्छा अच्छा अच्छा। आँय? हमरा नहा दिअ। सुतू ना। अच्छा, बाय वाह। लगैया। आहा, बड़ मजा आबैए यार। तैँ अहाँ तखन से एते सुन्दरसँ नहाइ छलियै ग सुति कऽ। हमरा लगैया कि हम ठंडा आ गेल छी। आब हमरो घरे जा कऽ। आ ये, अहाँ सब तऽ रोज नहाय अबैत होबै ने एतऽ? हँ, दिनके छोट छोट रहियै ने, गैर खुले जे घूमै रहियै ने तऽ बड़ नहाइ रहियै। आब तऽ हमहूँ टाइमे टेबुल अबै छै गामपर, अहीं चक्करमे रहै छलियै हरदम, लेकिन अहाँ एना छोड़ि देलियै तऽ हमहूँ एना छोड़ि देने छलियै। ई तऽ हमरा आइ पता आ चलल ये जे हमर अहाँ लिपस्टिक मेटा गेलै। हँ। घर जाके कऽ लेबै की? अच्छा अच्छा, की हेतै, लिपस्टिक नहि मेटेलै छै? हँ। नहेलियै ने एते मजासँ। चल। अरे। हे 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 हे। मटर जी यही में सुतल रही। सुतल रहू, सुतल रहू, हमरा करेजा में कटल रहू। अच्छा। ये चल न गए बाबू उठ गेल होता, हमरा ठंडा से खांसी हुआ लगल ना गए। दीदी के आबै छी, रुक न गे। आजा यौ बौआ निकलू न यौ। ओकरा के हल्ला करै छियै? खांसी होइया हमरा, जल्दी आबू न यौ। दीदी तऽ आयले छी, कहीं जीजा जी आबि जेतै ने। चलो। चल भाई। कहीं नहा लै छी। जा कभी से चल नहा लिअ। चल जल्दी जल्दी मर जल्दी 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 जल्दी। मन तो हमरो यही है जाय कर, लेकिन की वही जरा दै छी जे जीजा से लेते छी। हाँ जीजा चले दीदियों पे मारती है, हम तो सुनो भी सुनबे करब। तब तो हमहूँ मारि खा जायब। चलो चलो। चल चल चलवा चल। हम दोनों संग संग साथ रहेंगे। चलो चल चल आइ गए। चलो। अब तोरा सर्दी भऽ जेतौ तब एते काल से जे नहेली हम से। दीदी कहने नहेलियै ने। हाँ एतबी। अयो बौआ कनिये नहेलियै हन, एते देर से अरे पानि ई तऽ ठाढ़ भऽ कऽ खाली हले करै छल, कोनो पानिमे थोड़ी नहाइ छल। ई तऽ एखन तऽ गेल दीदी के बड नीक लागै छै। चल न ठंडी आइ मारतौ न तऽ पापा बाबू जे हौ न से बड़ मार मारतौ। ठंडा कोनो पानि कोनो खराब छलै जे ठंडा लगतै? देखो तऽ कते सुन्दर नीक लगै छै। जीजाजी दीदी के कुछो कहते तो तू समझैया। हाँ हम समझा देबै। हाँ, ओहि लए नहि कोनो। दीदी के हमर जुत्ती। हब आहो हैया हो जुत्ती हमर पेन। ना सुनू सुनू सुनू, चल चल। चालू बड़ नीक लागलै ये। ये चलू न जल्दी। अहाँके दीदी की बुझै लए गेलै अपना की केलियै न ये? अहाँके दीदी तऽ बुड़बक छै। चल। चल चलू न। चल। चल आइ चल देखी आइ बाबू कते बात कहतै से हमरे बात कहतै आइ बाबू। लऽ गेल छली तू ठंडा में, आइ एते देर से एली ना। आइ तऽ कते दिनसँ बरिस दिनसँ हमर करेजा जे छै से एकरा भाभीके बहिनके प्रति हमरा जे छै से हरदम टेंशन होइत रहै छल, लेकिन आइ कमला महारानी हमरा देखियौ दिन एहन कऽ देलकै कि आइ पानिमे खुलि खुलि कऽ नहेलियै, खुलि खुलि कऽ मजा लेलियै। जाय कमला महारानी एनाहिते हमरा पर दया करैत रहियै। आ ओसब तऽ गेलै, हम थोड़ी जायब एकरा पाछू पाछू, कहूँ जे ओकर घरवला कोइ बुझि गेलै तऽ मारि कऽ हमरा मुआ देत। हम तऽ भागै छी गामपर, हमरो माय बाप तकैत हैत। आब जे हेतै से काल्हि देखल जायत। चल जाइ छियै। कमला महारानी तकिह तू, कोनो गड़बड़ सड़बड़ नहि करिह। हे कमला महारानी, जय कमला महारानी, तोरा तऽ हम जरूर अयबो फेर दर्शन करै लए एकरे सङ्गे, टेंशन नहि ले। जय कमला महारानी, जय हे कमला।